एतहिए बैसल छियै? हँ, की भेल? एगो बात कहू। कथी कहै छी, कहू ने। अपना सबके माय कते दुनियत करी है, छोटका बेटा लागी तरुआ तरी छलिया, आ हम कहलियै ओहिने से दूगो दऽ दिअ ने माय, से जेटका बेटा ला से तरकारी गेलै बेच अथी तऽ खाय लागी दऽ देबै, तऽ उनटले हमरा चारि गो बाते सुना देलका। की करबै तब? अरे साउस में आइया दूगो चारि गो बाते कहि दैया तऽ ओहि बातके बर्दाश्त कऽ के रहल करू। ई कते बर्दाश्त करू या? माय बाप होइ छै भगवान के रूप, ओकरा जते सेवा करबै ने ओते मेवा पेबै। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब, साउस माय से मुँह लगायब। ये हम तऽ अपनो माय से बेसी मानै छियै आइ, आ हमरा जब भी जाइ छी तभी तऽ चारि गो बात सुना दैयै, तऽ नीक वाला बुझाइया? अरे नीक या खराब ओ तऽ बात बाधक बात छै, बुझलियै? अरे जेने जेने अहाँ बेटा छी तेने ओ है ने आइ, आ से अहाँ साथे एते केना करैया? अरे छोड़ू ने, हमरा साथे की करे है नहि करे है, अहाँके साथ की करे है नहि करे है, ओहिके धरे के कोनो बात छै? छोटका बेटा के एते मानी छै। अरे छोड़ू ने, माने है माने दियौ ने, हमरो माने है कि अरे जन्मदाता छथुन आँय। अरे ओ हमर माय छै, ओकरा हम की कहियै? सुनलाल। हँ, हटि जाउ कनि एम्हर चलि। हँ वार्ड नंबर भैया के कहलियौ इंदिरा आवास के फॉर्म भराइ छै, भरि दियौ। तऽ ई बात तऽ माय से पूछतहक ने। एगो काज करितह, एगो माय नाम से आ एगो हमरा नाम से इंदिरा आवास दिया दैतह तऽ बढ़िआँ रहितै। दूर दू हनाके रूम बनैतहुँ अपन, एगो हमर भऽ जैतै घर आ एगो हमरा छोटका भाइके भऽ जैतै। किया तऽ देखक ओनाहितो छोटका भाइके तऽ एखन शादी विवाह नहि भेलै जे ओकरा इंदिरा आवास मिलतै। आँय, हम चाहै छी इएहमे कनि निमहि जाय, दू गो घर मिल जैतै हमरा, इंदिरा आवास मिल जैतै तऽ दू गो घर बनाके दुनू भाय अपन खुशी खुशी रहितहुँ अपन। आँय, से सोचै छी अगर होइ है ओहन जोगाड़ तऽ देखहक देखहक हमरो नामसँ भरि दहक, हमरा माइयो नामसँ भरि दहक। वाह वाह, कते नीक विचार हो तोहर, कते नीक सोचै छी। हैं, अरे एहने सोचबाके चाही हर भाइके, हैं एहने सोचबाके चाही। वाह चुनल, वाह बहुत अच्छा नीक विचार हो रे। मगर तैयो की कहियौ, फॉर्म भराइ छै, कहलियै तोरा नामसँ हम भरि दै छियै, एहिमे किछु खर्चा लागतौ। खर्चा? हँ। केना की लगतै कहाँ ने, तऽ हम दै लए तैयार छियै भैया। एहिमे ज्यादा नहि, 10,000 रुपया लागे है, किया घूस उस सबके दिए पड़े है ने। ओ। हँ ताहि दुआरे तऽ की भरि दिए? हँ तू भरि के राखा, हम पैसा हमर छोटका भाई आबै है ने नौकरी पर से, हाँ। तऽ हम छोटका भाई से बतियाइ छियै, ओकर किया तऽ ओकरे पास पैसा तैसा है, किया तऽ 40,000 रुपैआ दरमाहा उएह बेचारा उठबैये। आँय, आ हमरा तऽ बुझिते छह तरकारी बेचै छी, कते कमेबे करै छी। सही आँय, बात है, तरकारी दू में चारि कते हजार होइए। रुपैआ होइए, ओ तऽ बुझै छह नूने तेलमे ओहो होइए, कहियो ओहो नहि होइए। आँय, ताहि दुआरे छोटका भाय आबै है तऽ ओकरासँ हम बात कऽ के आ 10,000 रुपैआ लऽ कऽ हम रखबह, हम तोरा दऽ देबह की। ठीक है, तऽ हम फॉर्म लगा दै छियौ, तू पैसा लऽ के रखिहे। बौआ रे, डाँड़ दुखाइ हौ ने? गे ने डाँड़ दुखाइया। जाय दै छियै। टेम्पू पर जाइ छियै ने गे ने? हाँ। तें दुखाइ छै जादे। बुझ, टेम्पू पर जाय आबै छै तें दुआरे दुखाइ हौ ने? हाँ। सही बात है, टेम्पू में बड झमारैत रहै है या नहि या नहि, सेहा पर तोहर डाँड़ दुखाइ लगे है ने रे बाबू? हाँ मैं। कहलियौ की, हाँ। एगो खेत बेच कऽ किया ने एगो कार लऽ लै छै? आँय, एगो कार लऽ लेते तऽ नीक रहितौ ने, वएह से अपन जैते अइते। अरे ओ खेत पथार केकरा लऽ रहै? तोरे सब लऽ ने है? से तऽ हमरे सब लए छै। वएह खेत एगो बेच कऽ आ लऽ लिहा कार, वएह से जइहा अइहा, कते दिन टेम्पू पर जइबा की बाबू रे? सहिए अरे कहै बाप। छी ने। बौआ झूलालाल। बाबाजी। अतऽ अतऽ छ? हाँ। आराम मिले? हाँ आराम मिलै छै ने। ना कहलियै कनि जो ने ओम्हर काम काज करना, कनि बतियाइ छियै बौआ से। कैला रे? हम एले छी, तोरा कोन दिक्कत छौ? अरे काज के बात कहि रहल छै माय। तऽ की हम दोसर अंगना के छियै, सुनि लेबो तोहर सिगरेट बात? आँय? कोनो बात तऽ हम बतियाइ लए आबै छी। जे बाजे के हो भाई ना। अतै बाज, हम छियै एतऽ। जब तू कहै छी तऽ ले अतै हम कहै छी। कही ना, जे कहके से कही हमरा सामने में। कहलियै झूनालाल। हाँ भाईजी। देखी घर दुआरिके बड़ दिक्कत भऽ रहल छै अपना सबके, बुझली? करकटवला घर है कन, हम चाहै छी एहि सबके हटबाके आ चाहै छी एगो कोठाके दू आनाके घर बना लैते, बुझले? पक्का घर रहितो तऽ बढ़िआँ रहितै, नीक रहितै, दुनू भाइके आरामसँ रहितहुँ। तऽ एखन इन्दिरा आवासके फॉर्म भरा रहल हइ, तऽ हम भरे दऽ कहि देलियै से भरि दै लए, बुझलह। ओहिमे एकेटा हइ कन कि 10,000 रुपैआ घूस माँगि रहल हइ, तऽ 10,000 रुपैआ तू दैतही तऽ बढ़िआँ रहितै। ओ हमर कथी मम्मीए के रे? करतै। कथी के देतौ 10 रुपया तोरा? कथी के देतौ? तोहर कर्ज धारने हमर बेटा, कर्ज धारने तोहर, कनी कह ना आय। देखी माय, बात एहि एहि दुआरे हम छोटका भाइके कहि रहल छियै कि छोटका भाइ देखी सरकारी नौकरी करि रहल है, 40,000 रुपैआ दरमाहा उठा रहल है। आँय, आ हमरा बारेमे तऽ तू जानिते छी माय, हम तरकारी बेचै छी, तरकारीमे कते आमदनी होइए तू तऽ देखबे करै। तू तरकारी बेचे कुछो कर, तोरा से हमरा कोनो मतलब नहीं है। आ हमर बेटा दिया कहै छै पैसा कमाए है, सरकारी नौकरी है, तऽ हमरा अथी पहै के तोरा अपन नहीं। हमर बेटा है, हम जन्मने छी कि तू जन्मने छी रे? तू जन्मने छी बेटा? गए तऽ भलाइए तोहर काम बात करतौ। भलाइए के लेल तो अपन भलाई तू जान, अपना बेटा ला हम सोच लेने छी, हमरा अपना बेटा ला की करे के नहीं करे के हम पूछै छी, बुझली ना? की भाई? हमर बेटा मैं के जपा दे सिखा बाबू। पढ़ा नहीं सकत, छोड़ हमर बेटा के। ओह रे साले, देखी बुढ़िया। एकरा से हट कर, हट तू, जो तू दुनू पे साइड रह, साइड रह तू। गई हमरा बेटा बेटा के कुटनी बुढ़िया छ तू। हाय, एगो के बेटा के आलो मालो आ एगो बेटा के एगो के तरुआ बगरो छन छन के खिबी छिया ना, आ एगो के मुंह तकबी छ ना। एक नंबर के दुरंगी ई बुढ़िया भ गेली। हम कुटनी छियै, एक नंबर के एक नंबर कुटनी कुटनी छी। हम कुटनी छियै। हाँ के हाँ। नुआ तो छोड़ दो, नुआ तो छोड़ दो। हाथ में उठा के हमरा एकरा कहबे तो जे बेटा तोरा 40,000 हमर बेटा रुपैआ हाथ में उठाओ। ए, 40,000 रुपैआ फाजिल दरमाहा भेल उठा जाइ के दै हौ, तकरा बेटा के आलो मालो केने छी। करतै ना, करतै ना। आ जे बेटा नहीं कमा के दै तकरा तू रे एकरा घी में बोर के रखबै, घी में, हाँ। घी में बोर के रखबै, लेकिन तोरा जहरो नहीं देबो। उ अपन बेटा है, गए सतवा बेटा गए है। एते दिन कमेलियै तऽ कतऽ गेलियै गए? हाँ, एते दिन तोर आइ ने बेटा के नौकरी भेलौ। की कमेला? हाँ, एते दिन तऽ हमही कमा के तोरा दै छलियौ। अच्छा, तेहा कमा के दै छला? एते दिन तोरा कहा छली अंदर जे है से बड़का बेटा या जे है है से तऽ। बड़का बेटा या। अब छोटका बेटा कमाए लगलो तऽ बड़का बेटा के बिसरि गेला नहीं। छोटका आ बेटा जे है कहियो से नहीं छोटका काम बेटा। देती, कहियो ना जे बेटा लागी नाच करै छै। गे मोगी लोल पटकी, तू देबे हमरा काम ता? तऽ कथी? तो ये बेटा से उधार हो, ये बेटा से उधार हो, तू साइड पे करो, साइड पे करो। तोरा दुन्नू के कपार फोड़ देबो लाठी ले कहम, दुन्नू का। केना हमरा बजै दुन्नू छै? मतार बेटा के देखले चाहे छै गे। केना बर्दाश्त करै छै ना? गए, कर्ज कमा बहुत बर्दाश्त करियो, आप ने बर्दाश्त ए करियौ। एक मिनट भाई से कह ए, से कह दे छै। बस, देख, हमरा उंगली देखबे। हमर बेटा के मारबे तू? नौकरी पर चाहो देखबे, नौकरी पर चाहो देखा दे ना, काटि देबो दुनू में। हमर बेटा के सरकारी चल जा बेटे, तोरा छोड़। हाँ। जिंदगी भर यह तरकारी बेचत रही छै, तरकारी बेचत। गे चुप रहे जा छै, दो तरकारी गई बेचत। कुछ नहीं था एक नंबर हे, के हे, छै कि हमर सास एहन यहाँ मुंह में उड़ा के मार देबै। बात, हमरा तो हमरा यहाँ दुनिया दुनिया है। हां, गई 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 भाई ने सब तऽ मारि दै छियै। अच्छा तू छोड़ दे अरे, हमरा मार के नहीं के दैया, लेकिन हम नहीं छोड़बै, नहीं छोड़बै हम। मारि दै छै। हम जमिया के बजा के, जमिया के बजा के मर गेलौ रे। बजा। दुनू प्राणी के जमिया के बजा के मर गेलौ। हमर जमिया नहीं आय, अपना जमिया के बजा के हम तब दुनू कथा कुछ बेबो। जो, जो, जो। हमरा मार के दैया के दैया टांग हाथ तोड़ देबी। तोरा छोड़बौ ना। भागला कि नहि भागला? जा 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 मत भागला कि नहि? नची ना घुरिया साला के नहीं तन जकरा जमिया के बजा जाए, ककरो बजा बजा ले जाए, फरिया लेबो आइ जमाइयो से, आइ काटि देबो जमिया के। देखै छियै, के देखै एक छियै। नंबर के अथी छौ जमिया। आँय? आँय? लोभी पर चट्टा जमिया होकन। आँय? जते रोड साइड वाला जमीन सब छल सबटा बेच बेचबा बेचबा के उ अपन लऽ लेलक हफिया के। आँय? आ हमरा सबके बाप के अलुआ कुछो नहि देलक। एगो बेटा के अरेज रहतै, एगो के नहि, सब बेटा जेना फेकल छै।